नमस्कार। मैथिली पाठशाला पे हम आकाश अपने सब गोटाके स्वागत कर रहल छी। आ अजुका जे पाठ अछि ओ अछि मैथिली ओ उड़ियाक सम्बन्ध। तऽ चलू शुरू कयल जाय। एहिसँ पहिने अगर अपने चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब। मैथिली आ उड़िया दुनू भाषा भारतीय आर्य भाषाक प्राच्य समूहसँ मागधी मूलक प्राकृत अपभ्रंशसँ बहरायल अछि। ई दुनू भाषा बहिन जकाँ अछि, जाहिमे ध्वनिमूलक साम्यता बड्ड बेसी अछि। मुदा उड़िया पर द्रविड़ लोकनिक प्रभावक कारणे उड़ियाक सम्बन्ध अन्य मागधी मूलक भाषासँ भिन्न भऽ गेल। अतबे मैथिलीसँ सेहो ई भाषा अधिक पृथक पृथक अछि, जे निम्न रूपमे देखल जा सकैत अछि। ऋ आ लृ क मैथिली एवं बांग्लामे उच्चारण क्रमशः ऋ एवं ल लृ होइत अछि, जखन कि उड़ियाक सङ्ग नहि। जेना मैथिली आओर बांग्लामे प्रकृति, उड़ियामे प्रकृति, संस्कृत प्राकृत, उड़ियामे से एवं जे क स्थान पर सी आ जी चलैत अछि। मैथिलीमे विशेषणमे लिंग भेद होइत अछि, मुदा उड़ियामे नहि होइत अछि। जेना मैथिलीमे बुधियार बालक, बुधियार बालिका। नासिक्य ध्वनि मैथिलीक अपन विशेषता थिक जे उड़ियामे नहि पाओल जाइत अछि। वचन मैथिली आ उड़िया दुनूमे वचन आदरबोधक होइत अछि। उड़ियामे बहुवचन कर्तामे ए लगैत अछि, जे केवल आदरसूचक होइत अछि। बहुत बोधक लेल आगामे मान शब्द जोड़ल जाइत अछि। जेना उड़ियामे पंडिते आउ अछन्ति, हिन्दी मैथिलीमे पंडितजी आबैत छथि, उड़ियामे पंडित मान आउ अछन्ति, मैथिलीमे पंडित लोकनि आबैत छथि। कारकक विभिन्न भेदसँ सेहो मैथिली आ उड़ियामे विभिन्न प्रकार पर्याप्त भेद अछि। आ मैथिली आ उड़ियाक सम्बन्धवाचक विभक्ति एकरा पृथक करैत अछि। जेना मैथिलीमे बेटाक, उड़िया धरर। मैथिलीमे विशेषण आ क्रियापद अनुसार लिंग भेद होइत अछि, जखन कि उड़ियामे विशेषण आ क्रियापद अनुसार लिंग भेद नहि होइत अछि। जेना मैथिलीमे लड़का, लड़का बेटी, लड़की बेटी, उड़ियामे बड़ बेटा, बड़ बेटी। पुरुष सूचक प्रत्यय मैथिली आ उड़िया दुनूमे किछु भिन्न भिन्न अछि। मैथिलीमे उत्तम पुरुष एक वचन सर्वनाम नहि पाओल जाइत अछि। बहुवचनमे हम, हम्मे, हमरा आदि रूपक प्रयोग होइत अछि, जखन कि उड़ियामे मु, आम्हे इत्यादि। जेना मु जाउ। मैथिलीमे क्रियापदक रूप विस्तृत आ जटिलतम अछि तऽ उड़ियामे सरलतम आ संक्षिप्ततम। अकर्मक सकर्मक भेद सेहो पाओल जाइत अछि। क्रियापद विवेचनमे प्रत्ययमे पैघ अन्तर अछि। अज्ञा आज्ञासूचक, भूतकाल बोधक, भविष्य काल बोधक मैथिलीमे जाह, जाउथ, गेलेँ, गेलह, गेलहुँ, गौल, गेलू, गेले। उड़ियामे जाउ, जाउन्तु, जैबेँ, जैबह, जायब, जीब, जीव, जीवे। पुरुष सूचक प्रत्यय दुनूमे भिन्न अछि। जेना आज्ञामे मैथिलीमे तू आ तोँ जाह, अपने जाउथ, उड़ियामे तू आमे, तू जाउ, आपन जाइन्तु। एहि तरहेँ स्पष्ट अछि जे मागधी प्राकृत अपभ्रंशसँ बहरायल दुनू भाषामे अनेक प्रकार साम्यता आ वैषम्यता अछि। प्रसिद्ध भाषा वैज्ञानिक डॉक्टर सुभद्र झाक मत छनि जे किछु उच्चारणके छोड़ि दुनू भाषाक प्रत्येक स्वर समान ढंगसँ उच्चारित होइत अछि। मैथिलीक ई समानता बांग्ला एवं असमियासँ बेसी उड़ियासँ अछि। तऽ अजुका वीडियोमे बस एतबी। उम्मीद करै छी वीडियो अपने सब गोटाके नीक लगल हुए, तऽ वीडियोके लाइक आओर कमेंट करब आ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ लेब। धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार।